आशा की ज्योत मैथिली कार्यक्रममे हम अहाँके स्वागत कऽ रहल छी। आजुक दिनसँ हमरा लोकनि एकटा नव पोथीक अध्ययन आरम्भ कऽ रहल छी। इहो पोथी पवित्र पोथी बाइबलक एकटा पोथी थिक। चारो सुसमाचारमे एहि पोथीक स्थान बड्ड महत्वपूर्ण अछि। चारो सुसमाचारमे एना अहाँ बाजि सकलहुँ हेँ, ई पोथी बड्ड कारगर अछि। अर्थात तैँ एहि पोथीक सुसमाचारक क्रियाशील सुसमाचार कहल जा सकैछ बा एना कहियो कि खूब तेजीसँ काज करैवला सुसमाचार कहल जा सकैछ। तहन आउ एहिसँ पहिने आगाँ बढ़ी एकटा प्रार्थनाक साथ आजुक कार्यक्रमक आरम्भ करब। दयालु कृपालु परमेश्वर प्रभु जी, हमरा सभक ऊपर अहाँ विशेष रूपे दया करू। जे केओ बीमार छथि प्रभु, हुनका अहाँ चंगाई दियौन। जे केओ कोनो तरहक परेशानीमे छथि प्रभु जी, हुनक परेशानीके अहाँ दूर कऽ दियौन, जाहिसँ प्रभु जी हुनक मनमे अहाँक प्रति उत्साह बढ़ैक। अहाँ जे हुनकासँ प्रेम करैत छी ओहि बातक ओ भाय आ बहिन खूब नीकसँ बुझैक। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। तहन आउ एहि पोथीके किछु जे मुख्य बात अछि तकरा ऊपर हमरा लोकनि ध्यान दी। एहि पोथीक जे लेखक छलाह हुनक नाम छनि मरकुस, तैँ एहि पोथीक नाम हुनके नामसँ नामकरण कयल गेल छैक। ओ बड्ड उत्साही सेवक छथि। जतेक पोथी नवा नेमक पोथीमे लिखल गेल अछि ओहि पोथीमे सँ लगभग सबसँ पहिने एहि पोथीक रचना भेल अछि, एना पवित्र पोथीक विद्वान सब कहैत छथि। एहि पोथीक रचना काल ईस्वी सन लगभग 63 ईस्वीमे कयल गेल छनि। जँ जगहक खोजब जे कतऽ कयल गेल रहैक तऽ बतायल जा सकैछ जे रोम। आब अहूँ कनेक एहि पोथीक रचनिहारक विषयमे जानी जे ओ के रहथि आ हुनक जिनगी केहन रहनि। प्रभुक दास संत मरकुस एहि पोथीक रचनाकार छथि। नवा नेमक रचनाकारमे सँ मरकुस एक रहथि। मरकुस एना कहियो हुनक लेखनी एतेक मजबूत रहनि कि ओ बड्ड मजबूतीक साथ एहि बातक लिख रहल छथि। एहि बातक सत्यापन अहाँ प्रेरितक पोथी तकर 12 अध्यायके 12 पदमे कऽ सकलहुँ। एना बतायल गेल अछि जे यहुन्नाक माय मेरी, जिनक सरनाम मरकुस बा अंग्रेजीमे मार्क रहैक, जे हुनका घरमे बैस कऽ प्रार्थना करैत रहथि। ई वएह जगह बड स्थान रहैक जतऽ लोक सब बैस कऽ पतरसक लेल प्रार्थना करैत रहथि। कनिये बातक विशेष रूपेँ ध्यान दऽ कऽ सुनबैक कारणे ओ साम्राज्यक तरफसँ कऽ एना कहियो जेहलमे बन्द गेल छलाह, मुदा हुनक छोड़ेबाक हेतु ई सब एहिठाम बैस कऽ प्रार्थना करैत रहथिन। ओ पहिल ऐतिहासिक परिदृश्य अछि जे हमरा लोकनि यहुन्नाक घरसँ देखैत छी। मुदा ई एकटा धार्मिक स्त्री छलीह आ ओ यरूशलेमक कलीसियाक सदस्य वा एना कहियो बड्ड सक्रिय सदस्य सेहो छलीह। सही अर्थमे तऽ एना कहियो कलीसियाक लोक हुनक घरेके आबि कऽ आराधना करैत रहथि वा एना कहियो हुनक घरेमे कलीसिया रहनि। मरकुस ओ मनुख छथि जे साधु पॉलक संग हुनक पहिल मिशनरी यात्रामे सेहो गेल छलाह। कने बातक ध्यान दियौक, मरकुस वएह मनुख छथि जे साधु पॉलक संग हुनक पहिल मिशनरी यात्रामे सेहो गेल छलाह। ओ बरनबासक भातिज छलाह। संत पॉल एहि बातक कुलुसियोक पत्री 4 अध्यायक 10 मे बतौने छथि। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ खोलि कऽ देख सकलहुँ हेँ। आब अहाँ एना बाजि सकलहुँ हेँ जे साइमन पतरसक धार्मिक पूत रहथि, किएक तऽ पतरस एहि बातक अपन पोथीमे लिख रहल छथि। पहिल पतरसक पोथी तकर 5 अध्याय तकर 13 पदमे अहाँ पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। ओ एहिठाम मरकुसक अपन पूत कहैत छथि वा एना कहियो पूत बाजि कऽ सम्बोधन करैत छथि। तहन एहि बातक सत्यापन अहाँ हुनक पोथीके पढ़ि कऽ कऽ सकलहुँ हँ। तथा हुनक अंग्रेजी नाम जॉन मार्क अहाँ बाजि सकलहुँ हँ, किएक तऽ बहुत विद्वान लोक एहि बातक एना कहैत छथिन। साधु पॉलक पहिल मिशनरी यात्रा आरम्भ होइसँ पूर्व ओ हुनका संगमे मिल चुकल रहथि, तैँ ओ हुनका अपन संगे लऽ गेलखिन। प्रेरितक काज नामक पोथीमे एहि बातक सत्यापन कयल जा सकैछ। 13 अध्यायके 5 पदमे साधु पॉल अपन पोथीमे कहैत छथि जे एहि संकटक घड़ीमे आओर केओ हमरा संगे नहि रहत। दोसर तिमुथियोक पोथीमे एहि बातक बतायल गेल छैक। जँ अहाँके लग अछि तऽ अहाँ दोसर तिमुथीक पोथी तकर 4 अध्यायके 11 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। यूहन्नाक सरनेम मरकुस रहनि वा एना कहियो कहावतक नेम मरकुस रहनि, तहन आब तऽ एहिठाम तथ्य एम्हर ओम्हर भऽ जाइत अछि, मुदा ई बात तऽ सत्यक थिक जे मरकुस बड्ड शक्तिशाली प्रचारक रहथि, एहिमे कोनो सन्देह नहि थिक। बहुत विद्वान सब तऽ एना बाजैत छथि जे मरकुसक रचल सुसमाचार नामक पोथी एहि अर्थमे पत्रसक लिखल गेल छनि, केओ केओ यहुना कहैत छथि। मुदा जे हुएक, हमरा लोकनि एहि विषयक ऊपर बेसी चर्चा नहि, मुदा एहि द्वारा कनेक हमरा लोकनि सिखलहुँ हेँ जे पोथी कतऽ लिखल गेलै, कोना लिखल गेलै। मुदा आब दोसर कथा अछि जे किनका लेल एहि पोथीक रचना कयल गेलैक। एहि पोथीक रचना रोमी लोगक लेल कयल गेल रहनि। जेना अहाँ सब तऽ जानिते छी कि रोमी सब बड्ड कठिन लोक छलाह आ बहुत कर्कश सेहो छलाह। हुनका सुसमाचार बतौनाइ एतेक आसान काज नहि रहनि। मुदा मरकुस एहि बातक ध्यान राखलखिन। हुनका मोनमे बोझ रहनि कि हम जे सुसमाचार अछि सबसँ पहिने हुनके बतेबनि। तेँ मरकुसक रचल सुसमाचारके सबसँ बेसी क्रियाशील समाचार कहल जा सकैछ। एहि बातक विद्वान खूब नीकसँ मानैत छथि। तेँ मरकुस कोनो बातक घुरा फिरा कऽ नहि, मुदा सोझा सोझी कहैत छथि, जाहिसँ रोमी लोक एहि बातक बुझैक। हमरा लोकनि जनैत छी कि रोमी साम्राज्यमे हुनक स्थापनामे कतेक कर्कशता रहै। हुनक साम्राज्य कालमे लोकसभ बड्ड एम्हर ओम्हर होइवला छलाह, मुदा ओ प्रशासकगण जे कालमे छलाह ओ बड्ड क्रूर, बड्ड शक्तिशाली सेहो रहथि। तहन सुसमाचार जँ शक्तिशाली नहि रहतिऐक तऽ हुनका सब कोना प्रभु यीशुक लग अयतिऐक? एहि बातक सोचि कऽ मरकुस अपन समाचारक रचना कयलथि। इसराइलीक राजाक रूपमे ओ प्रयुक्त कयने छथि, जेना हमरा लोकनि मत्तीक रचल सुसमाचारमे देखैत छी। आ हुनक पोथी धार्मिक लोकक हेतु रहनि। मरकुस अपन सुसमाचारक रचना रोमी भाय बहिनीक लेल कयने छथि। मरकुस अपन सुसमाचार बहुत मजगूत आदमीक लेल लिख रहल छथि, किएक तऽ रोमी लोक ताहि कालमे बड्ड मजगूत लोक रहथि आ रोमी साम्राज्यक झंडा लगभग विश्वमे सब ठाम ओहि कालमे फहराबैत रहैक। एहि बातक सेहो इतिहासकार लोक कहैत छथि। जँ अहाँ इतिहासक विद्यार्थी छी तऽ अहाँ एहि बातक पढ़ने होयब। रोमी साम्राज्यक प्रभाव सब ठाम रहैक, मुदा हुनका सभक प्रभाव एकटा क्रूर राजाक रूपमे रहनि, किएक तऽ ओ सब मनमानी ढंगसँ राजकाज चलाबैत रहथि। अर्थात रोमी साम्राज्यक नेब कठिन छल आ ओ सब स्वयं एकटा बड्ड कठिन लोक रहथि। मरकुसक मान्यता रहनि जे रोमी लोकक उद्धार हुएक, किएक तऽ ओ सब पापक साम्राज्यमे अपन जिनगी बिताबैत रहथि। सम्पूर्ण विश्व इतिहासमे रोमी लोकक एकटा क्रूर शासकक रूपमे जानल जाइत छै, एहिमे कनिको सन्देह नहि थिक। हुनक निरंकुशताक लेल ओ सम्पूर्ण संसारमे एखनो धरि विख्यात छथि। मरकुसक रचल सुसमाचार विशेषता इएह छनि जे मरकुस प्रभु यीशु मसीहके सब बातसँ ऊपर नियंत्रण करऽवला प्रभु बताबैत छथि। देखियौ एहिठाम सोझा सोझी मरकुस की कहैत छथिन कि प्रभु यीशु मसीह सम्पूर्ण संसारक नियंत्रण करैवला प्रभु थिकाह। तहन एहि तरह इएह भेल कि मरकुसक रचल सुसमाचारक विशेषता और समग्रता एहि पदक ऊपर आधारित होइत अछि। तहन अहाँ एहि तरह सेहो बाजि सकलहुँ हेँ जे साइमन पत्रसक सुसमाचारक मरकुसक माध्यमसँ पाबि सकलहुँ हेँ। हमर मित्रवर, बात जे हुएक, प्रभुक ई जीवित वचन हमरा सब सीख रहल छी, ग्रहण कऽ रहल छी, यैह हमरा सभक लेल एकटा महान बात अछि। हमरा सभक लेल एना कहियो बड्ड खुशीक अवसर अछि। आब हमरा सब एहि पोथीके पहिल आ किछु पदक अध्ययन करब आ देखब जे मरकुस कोना कऽ अपन रोमी भाय बहिनीक लेल आ सम्पूर्ण मनुख जातिक लेल प्रभु यीशु मसीहक सुसमाचार लिख रहल छथि। तहन आउ एहि पदक एहिसँ पहिने हमरा लोकनि पद पढ़ी एहि पोथीके किछु मुख्य बातक देख रहल छी। प्रभु परमेश्वरक पिताक रूपमे देखल गेल आ सलाह देबल गेल जे हुनका महान पिताक रूपमे ओ देखाबैत छथि। तहन आउ एक एक कऽ कऽ देखी दू चारि बातक। जिनगीमे परीक्षाक काल आबि सकैत अछि। हुनक कथन रहनि मरकुसाक कि जिनगीमे परीक्षाक काल आबि सकैत अछि। प्रभु यीशुक हाथे कयल गेल किछु बड्ड महत्वपूर्ण चमत्कारक सेहो बतायल गेल छैक एहि पोथीमे। दृष्टान्तक माध्यमसँ आ एना कहियो आर दोसर माध्यमसँ एहि बातक सेहो प्रभावशाली ढङ्गसँ बतौने छथि। एहि हिसाबे हमरा लोकनि बाजि सकलहुँ हेँ कि श्रीमान मरकुस प्रभु यीशु मसीहके एकटा विशाल प्रभुक रूपमे प्रयुक्त कयने छथि। तहन आउ एहि पोथीके किछु मुख्य बातक हमरा लोकनि देखी। प्रभु परमेश्वरक पिताक रूपमे देखल गेल आ सलाह देबल गेल जे हुनका अहाँ अपन पिताक रूपमे देख सकलहुँ हेँ। दोसर बात अछि जिनगीमे परीक्षाक काल आबि सकैत अछि। दोसर बात भेल। तेसर बात, प्रभु यीशु मसीहक हाथे कयल गेल किछु पैघ आ महत्वपूर्ण चमत्कारक सेहो बतायल गेल अछि। तहन एहिठाम देखियौ, दृष्टान्तक माध्यमसँ आ तकर अवगोचरसँ प्रभुक सहभागिता आओर प्रभावकारीके एहिठाम बतायल गेल छनि। तहन ते एकटा बातक देखियौ, पाँचम पदमे विभिन्न तरहक शिक्षा आ तकर अनुसरणक उपाय सेहो बतायल गेल छैक आ प्रभु यीशुके मृत्यु, गाड़ल गेलाक कथा आओर पुनर्जी उठनाइके कथा सेहो एहि पोथीमे बतायल गेल छैक। मरकुसक रचल सुसमाचारमे बहुत तरहक विषय वस्तुक ऊपर मनन कयल गेल छैक, जेना यूहन्ना बपतिस्मा दाताक सेवकाई, एसाया और मलाकीक भविष्यवाणीक ऊपर चिंतन आ एहि अध्यायमे प्रभु यीशु मसीहके पहिल बरखक सेवकाई का सेहो वर्णन आ बखान कयल गेल छैक। जेना हमरा लोकनि जानैत छी कि प्रभु यीशु मसीह एहि संसारमे देही धारणक बाद पिता परमेश्वरक सेवकाई कयने रहथि, मुदा जहन ओ प्रौढ़ भऽ गेल रहथि तकरा बाद ओ पिता परमेश्वरक सेवकाईक आरम्भ कयने रहथि। तकरा बाद शब्दक दिनक महत्व आ एहि अध्यायक अंत एक कोढ़ीक चंगाईसँ होइत अछि। आ प्रभु यीशु मसीह स्वयं प्रार्थना करबाक काल लैत छथि। एहिठाम प्रार्थनाक ऊपर सेहो महत्व दैत छथिन। एकर मतलब इएह भेल कि श्रीमान मरकुस सब बातक खूब नीक जकाँ, खूब प्रभावशाली ढंग जकाँ बतौने छथि। एना कहियौ कि हुनक बताबयके ढंग बड्ड प्रभावकारी रहनि। ई सोचैत रहथि कि कोनो बातक जँ प्रभावकारी ढङ्गसँ हम नहि बतायब तऽ हमर रोमी भाय बहिन एहि बातक कहियो नहि मानथिन आ हुनक उद्धार नहि हेतैक। हमर भाय बहिन, जँ अहूँ चाहैत छी कि अहाँक गामक लोकके उद्धार हुएक, अहाँक भाय बन्धु खूब नीक जकाँ एहि सभटा बातक सीखैक, तऽ अहूँ अपन गामक लेल, अहूँ अपन भाय बन्धुक लेल, अहूँ अपन जिलाक लेल, अहूँ अपन देशक लेल प्रार्थना करू। किएक तऽ एक आदमीक प्रार्थनासँ बहुत किछु भऽ सकै छै। एक गोटे हमरा कहलखिन कि यौ एक आदमीक प्रार्थनासँ की हेतै, तहन हुनका हम कहैत छी एक आदमीक प्रार्थनासँ बहुत किछु भऽ सकैछ जँ अहाँ सच्चाइ आ ईमानदारीसँ प्रार्थना करबैक। हुनक वंशावली इब्राहिमक दिससँ आबैत अछि, तैँ पवित्र पोथीक एकटा विद्वान कहैत छथि जे प्रार्थना करू आ एहि सभटा बातक अहाँ बुझि जायब। तहन प्रभु यीशु मसीहक सम्बन्ध जँ अहाँ खूब नीक जकाँ खोजबीन करबै तऽ इब्राहिमसँ भऽ जाइत अछि। एहू बातक ओ कनिक बताबैत छथि, मुदा ओतेक स्पष्ट जकाँ नहि, किएक तऽ एहि बातक ऊपर ओ विशेष जोर नहि देने छथिन। ओ सोचैत छथि कि जँ प्रभुक हम प्रयुक्त रूपेँ एहिठाम प्रदर्शित कऽ देबै तऽ हमर रोमी भाय आ हमर रोमी बहिन एहि बातक बुझि जेताह। इएह रहनि हुनक सुसमाचारक विशेषता। मरकुसक रचल सुसमाचार बड्ड प्रभावकारी आ अति क्रियाशील सुसमाचार रहैक। एहि बातक संज्ञा पवित्र पोथीक विद्वान सब दैत छथि। परमेश्वरक पुत प्रभु यीशु मसीहक सुसमाचारक आरम्भ होइत अछि। एसाया भविष्यवक्ताक पोथीमे ई बात लिखल छैक, देखियौ, हम अपन दूतक अहाँक आगाँ भेजब, ओ अहाँक हेतु बाट तैयार करताह। निर्जन प्रदेशमे एकटा शोर पारि रहल अछि। ओ शोर सुनि कऽ अहाँ ओतऽ जा सकलहुँ। जँ अहाँ एहि पोथीक आरम्भमे देखबै तऽ एहि एहि तरहसँ आरम्भ होइत अछि। एकर मतलब इएह भेलै कि श्रीमान मरकुस बहुत सुसंगठित ढङ्गसँ अपन सुसमाचारक प्रचार करैत छथि, जाहिसँ हुनक भाय बहिन रोमी भाय बहिन एहि बातक खूब नीक जकाँ बुझैक। जेना हम शुरुएमे कहने छलहुँ हेँ कि ओ सब बड कठिन लोक छलाह, मुदा कठिन लोकक बताबैमे ओ कठिन मार्गक अपनेलखिन। अपन पहिल पदमे श्रीमान मरकुस प्रभु यीशु मसीहके परमेश्वरक पुत होयबाक बात कहैत छथि। देखियौ, ओ सोझा सोझी एहि बातक कहैत छथि कि प्रभु यीशु मसीह परमेश्वरक पुत छथि। ओ एम्हर ओम्हर घुरा फिरा कऽ नहि कहै छथिन। आ तकरा बाद भविष्यवक्ता एसायाक भविष्यवाणीक स्मरण दिया कऽ एहि बातक सिद्ध करैत छथि कि प्रभु यीशु मसीह परमेश्वरक एकलौता पुत छथि। एहि बातक अहाँ ध्यान दऽ सकलहुँ हेँ? जँ अहाँ एहि बातक ध्यान देबै तऽ अहाँ बुझि जायब कि प्रभु यीशु मसीह परम पवित्र महाप्रतापी परमेश्वर थिकाह। हुनक दास यूहन्ना बपतिस्मा देबऽवला के अभिव्यक्ति कऽ रहल छथि जे प्रभुक बाट प्रशस्त कऽ रहल अछि। ओ कहैत छथिन कि हुनका ओ पहिनहिए पठा देलखिन जाहिसँ प्रभुक आबयके पहिनहिए ओ हुनका लेल बाट तैयार कऽ दैक। एहि तरह हमरा लोकनि देख रहल छी कि प्रभु यीशु मसीहके एहि तरह अवतरण होइत अछि। जेना यूहन्ना कहैत छथिन जे आरम्भमे वचन छल, अर्थात यूहन्ना पूर्वकालक दिस इशारा करैत छथि, अर्थात आरम्भक दिस लऽ जा रहल छथि। दुनिया कोना कऽ सृष्टि कयल गेलैक आ पिता परमेश्वर एहि संसारक कोना कऽ बनौलखिन, एहि बातक दिस यूहन्ना लऽ जा रहल छथिन। मुदा मरकुस सोझा सोझी एहि बातक दिस इशारा करैत छथि कि प्रभु यीशु मसीह मनुख जातिक उद्धारकर्ता छथि आ ओ परमेश्वरक एकलौता पुत छथि। ओ एम्हर ओम्हर घुरा फिरा कऽ कोनो बातक नहि कहैत छथिन, किएक तऽ हुनका एहि बातक जानकारी रहनि कि जँ हम अपन भाय बहिनके कोनो बातक घुरा फिरा कऽ बतेबै तऽ एहि भावनाके ओ नहि बुझताह। आजुओक दिनमे बहुत लोक एहन छथि जे जँ अहाँ घुरा फिरा कऽ कोनो बातक हुनका कहबनि तऽ ओ नहि बुझताह। तैँ श्रीमान मरकुस एहि बातक सोझा सोझी हुनका कहैत छथि, अर्थात अहाँके सेहो कहैत छथि, हमरो कहैत छथि कि अहाँ स्वीकार करू प्रभु यीशु मसीह परमेश्वरक एकलौता पुत छथि। ओ एम्हर ओम्हर नहि लऽ जा रहल छथिन। मुदा जँ दोसर बातक दिस हमरा लोकनि देखबै तऽ हमरा लोकनि पाबि सकलहुँ हँ आरम्भमे प्रभु संसार आ स्वर्गक अर्थात पृथ्वी आ सरंगक रचना कयलथि। एहि बातक सत्यापन उत्पत्तिक पोथी तकर एक अध्याय एकमे कयल जा सकैछ। जेना हमरा लोकनि एहि पोथीके अध्ययन कयने छलहुँ हेँ ताहि बातक स्मरण अहूँके होइत। जँ नहि होइत तऽ हम अहाँके स्मरण दिया रहल छी। श्रीमान मरकुसक पोथी एहि तरहेँ प्रभु यीशु मसीहके मानव देही धारणाक इतिहाससँ आरम्भ होइत अछि, जेना कि यूहन्नाक सुसमाचारमे होइत अछि। इएह छल प्रभुक धार्मिकताक सार्वजनिक करबाक हुनक सिद्धान्त। एना कहियौ कि हुनक विहंगम प्रेमक ओ खूब नीक जकाँ अहाँक लेल राखि रहल छथिन। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, एहि बातक कनेक अहाँ ध्यान दियौक। तैँ हमरा लोकनि क्रमबद्ध अध्ययन आरम्भ कयने छी। आ मानि लियौ जँ हमरा लोकनि एहिके बादो ई सभटा बात नहि सीखब तऽ हम सोचै छी जे हमरा सब नीक लोक नहि छी वा एना कहियौ अभागा लोक छी। आ आब पद चारिमक दिस जँ अहाँ मनन आरम्भ करब तऽ एना ओहिठाम बतायल गेल छैक। ध्यान करब, यूहन्ना अयलाह आ निर्जन प्रदेशमे बपतिस्मा दैत रहथि आ पापसँ मन फिराबैक बपतिस्माक प्रचार करैत रहथि। जेना हम आरम्भेसँ कहने छलहुँ हेँ कि जँ अहाँ पापसँ मन नहि फिरायब तऽ कोनो तरहे अहाँ प्रभु यीशु मसीहक बेटा वा बेटी नहि बनि सकलहुँ हेँ। परमेश्वर बड स्पष्ट जकाँ कहैत छथि कि अहाँ अपन मन पापसँ फिराउ तहने अहाँ प्रभुक राजमे आबि सकलहुँ हेँ। एहि पदक एकटा अर्थ हमरा लोकनि आर बुझि सकलहुँ हेँ। यूहन्ना बपतिस्मा दाता एहि बातक बता रहल छथि कि मन फिराबैके लेल जे महान शक्ति छथि ओ हमरा सभक बीचमे अबैया छथि। एहि बातक घोषणा सेहो ओ कऽ रहल छथि। ओ कहै छथिन कि मन फिराउ, किएक तऽ स्वर्गक राज बड्ड निकट अछि। ओ प्रभु यीशु मसीहक दिस इशारा कऽ रहल छथिन कि प्रभु यीशु मसीह संसारमे अबैया छथि। हमरा बाद जे अबैया छथि, देखियौ तुरंत ओ बात आबि गेलैक, हमरा बाद जे अबैया छथि ओ अहाँके आगि आ पानिसँ बपतिस्मा देताह। ओ बड्ड सामर्थी आ सर्वज्ञ आ पिताक पुत्र छथि। एहि बातक हमरा लोकनि बड स्पष्ट जकाँ आगा पदमे सीखब। सम्पूर्ण यहूदा प्रदेश या यरूशलेमक नगरीक रहऽवला सब निकलि कऽ यूहन्नाक पास अयलथि आ अपन-अपन पापक मानि कऽ यरदन नदीमे हुनकासँ बपतिस्मा लेलथि। एहि बातक अहाँ पाँचम पदमे देख सकलहुँ हेँ। यूहन्ना ऊँटक रोआँक वस्त्र पहिरने आओर अपन कमरमे चमड़ाक पटुका बान्हैत रहथि। ओ टड्डी आ वन मधु खाइत रहथि। एहिठाम एकटा बात देखैत छी, हुनक वस्त्र पहिरैके ढंग आ हुनक खाय पियैके ढंग सब गोटेसँ अलग रहनि। यूहन्ना बपतिस्मा देबऽवला अपन वस्त्रक ऊपर आ पितु एना कहियो कि हुनक जिनगीक ऊपर जँ हमरा लोकनि मनन करब तऽ देखबै कि हुनक ढंग सब गोटेसँ अलग रहनि। हमर भाय बहिन, एहि तरहक बात बा एहि तरहक इंतजाम पिता परमेश्वर किएक कऽ देने रहथिन अपन एहि संसारमे आबयसँ पहिनहिए। जेना हमरा लोकनि एसायाक पोथीमे देखलहुँ हेँ, एसाया एहि बातक कहैत छथि कि हुनका आबयसँ पहिनहिए केओ आबि कऽ हुनका लेल मार्ग, हुनका लेल बाट प्रशस्त कऽ देथिन। तहन हुनका आबयसँ पहिने एहि बातक हमरा लोकनि देख रहल छी। लेवीय वंशक ओ पुरोहितक समान व्यवहार करैत रहथि। लोग यरूशलेम मन्दिरमे हुनकासँ सेवकाईक आशा राखैत रहथि। यैह रहनि हुनक मानवीय अनुकरण। एहि बातक हमरा लोकनि बुझि सकलहुँ हँ। भीड़क भीड़ ओहि उजाड़िस्तानमे हुनका लग आबि कऽ बपतिस्मा लेबाक लेल आबैत रहथि। तकरा बाद अहाँ प्रभुक महिमाक वचनक संग आगाँ बढ़ि सकलहुँ हेँ। अहाँ एहि बातक सीख सेहो सकलहुँ हेँ। यैह बात ओहिठाम प्रगट होइत अछि। आ ओहि कालमे जे हमरा लोकनि अबैया छथि ओ हमरासँ बड्ड बेसी शक्तिशाली छथि आ हम तऽ हुनका जुत्ताक फीतोके खोलऽ जोगर नहि छी, एहि बातक एहिठाम बतायल गेल छैक। एहि पदमे एना कहियो ओ अपन मनुखत्वके, ओ अपन विनम्रताके प्रकट कऽ रहल छथि। के तऽ यूहन्ना बपतिस्मादाता। ओ कहैत छथिन कि हम तऽ एतेक छोट छी हुनका सन्मुखमे कि हम हुनक जुत्ताक फीतो नहि खोलि सकलहुँ हेँ। एहि पदमे हमरा लोकनि परिजनक दिस जँ देखी तऽ पायब कि पिता परमेश्वर महानताक दिस इशारा करैत छथि। हम तऽ अहाँके पानिसँ बपतिस्मा दैत रहलहुँ हेँ बा दैत छी, मुदा जे हमरासँ आगाँ आबि रहल छथि ओ अहाँके पवित्र आत्मासँ बपतिस्मा देताह। एहि बातक अहाँ आठम पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। एकरा बाद हमरा लोकनि देखैत छी कि प्रभुक महानता को प्रकट करैत ओ मनुख एहिठाम आबैत छथि आ एना कहियो कि प्रभु यीशु मसीहक एहिठाम अवतरण होइत छनि। लोक सब देखैत छथि कि प्रभु यीशु मसीह ओहिठाम आबि रहल छथि। हमर भाय बहिन, ओहि कालमे प्रभुक नजरसँ गलील प्रदेशमे आयल रहथि, जाहिसँ ओ बपतिस्मा लऽ कऽ अपन अपन प्रभु, अपन अपन पिताक आज्ञा पूरा करैत रहथि। ओहि कालमे प्रभु यीशु नासरतसँ गलील प्रदेशक आबि कऽ यूहन्नासँ यरदन नदीमे बपतिस्मा लेलखिन। देखियौ, स्वयं पिता परमेश्वर यूहन्नासँ आबि कऽ बपतिस्मा लऽ लेलखिन। मरकुस बड्ड विश्वासक साथ बजैत छथि जे प्रभु स्वयं चाहि रहल छथि, जे स्वयं प्रभु कऽ रहल छथिन। आब तऽ हम आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करब, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। एहिके बादो जँ अहाँ आरो किछु सीखऽ चाहै छी तऽ हमरा एहिठाम पाती लिखब, हम अहाँक सहायता करैत रहब। हम सोचै छी कि हमरा आब जाय दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। हँ, हमरा एहिठाम पाती लिखनाइ नहि बिसरायब। तहन आब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहक प्रेम अहाँक जिनगीमे सदिखन बनल रहैक। आमीन।